देखै छी हे गो, आइयो ने ठढ़ेसर एलै, आइयो दान नहि केलकै। ई अङ्गनामे करै छै की बाजार खसुआ गो? रे रामलाल, रामलाल छी रे? देखै छी ई हमरा ई दिन लगवा हमरा ई कोना छै रामलाल रे? आब की करबै हम? सबके दान भए गेलै, हमर ढेरी ओहिना छै। हँ, मेघ देखी केहन लगल छै। कोना छी रे दिल लगुआ? हे, आब की करबै हम? एगो मूस खा गेलौ बोझ के गो एकरा भाड़ा भरी पर। हे रे, कोना गेलही रे दिल लगुआ उजारन रे? हम की करबै आब? हे गो, केहन धान के केहन दशा भेलै हमरा देखिए, आधा पानि भेलै, भीज गेलै। की भेलै गे? कहने रहियो ने ठढ़ेसर आनि कऽ दान करै ए, लए। थोड़े सर इनका दान करे ला धान के एबरी अभी म्यूजियम में रखबे, म्यूजियम में। म्यूजियम में का रखबी? खेबही की साल भरि? हे, हैं? शीशा लगा के रखबे, बहुत आदमी के देखबे ला। देश विदेश से आदमी सब आबि रहल छै धान देखै ला। गौ म्या, अरे हमरा देश विदेश आदमी के नहीं दान आनि कऽ मेघ लगल छै, पानि जे भए जेतै, ई उपजला दहिल हमर एहन दाना हमर चलि जेतै। एकरा बोझ मोल मोल के आ उसनबै आ चलते दान नहि करेबै। तोरा बहुत आदमी हमर बोझ देखै लए आबि रहल छै। अरे लोग केलकै ने दान, हे देखी फेर पानि पड़ऽ लगलै। हे रे हे, ए देखी देखी कोनो नुका लए जाइ छै। ए, नुका ले जाइ छै। एने देखी नी करिया कमोद धान, देखी नी करिया कमोद? हाँ। ई जे छै तोरा और अमेरिका के राष्ट्रपति जे छै वाइडेन से आबै छै लै लऽ। टेंशन तू नहि। दिमाग में है बोझ लगा के तोरा है तोरी बा। जाय हमे कहै छौ ने ठढ़ेसर ले यानी दान क्या ले। मेघ लगल छै रामलाल, उपजला दहिल भए जेतौ, नाश भए जेतौ अब घर में। करही ने आनी तऽ थोड़े छै जाइ तऽ। हमही जेबै। ए, बोलिए। अपना से जो न रे। मुंह में खाली बोलिए डरे छै। थोड़े सर ले, थोड़े सर वाला के छुट्टियो हेतै तब ना। ओ बाबू, आ तू भीजेबही ई धान का बोझ का? सुखल बोझ छै, देखी तऽ अखन दाउन हेतै सड़ाक सिन भए जेतै। मुंह में कहे में तऽ खूब लोग जे सड़ाक सीना। नहीं जी, फेर मेघ थोड़े वाला भड़ाक सीना चलि आबै तऽ ने। जेबही कभी तब नहि एतै। गेलिए कए बेर, लाइन में छै 5टा, हमर कए दे तऽ हमर। ए, देखी फेर पानि पड़ऽ लगलै। तऽ जो ने अथी छता तानि दै ने पानि में कऽ। अरे एकटा तिरपालो आनि कऽ दही रामलाल ढेरी में रो। दही खो। अरे 60-70 मन के ढेरी छै रे दिल लगुआ। अरे भीज जेतै सब धान, कारी भए जेतै चाउर, मुँह में भात नहि खायल जेतै। 60-70 मने में से तोहर लए जाइ छौ कोइ? भीज जेतै ने रे, कारी भए जेतै ने, खराब हेतै ने। पानि हेतै तऽ भीजतै नहि तऽ ई रौदमे टलकतै। आब की करबै गौ? कतऽ एकर दिमाग छै गौ? ले थोड़े आ दे एकरा खोप गो। देखी पानि कते हे, देखी आ ढेरी करे रे, जब 50-60 मन धान हेतै। एते टा के तिरपाल कीन कऽ आनने ही तू? ए, ककरो से लाइब नहि होइ छौ, दे नहि होइ छौ कढ़ीबा बाजार खसुआ दिन लगुआ। भीजा खोप के भीजा। ऐ अरे सुन तऽ, भीते तऽ एहिमे कतऽ से खेबही साल भरि? बोल, बाल बच्चा जे खेतौ चल बौल जेबै बेटी। ससुरारि चलि जेबै ससुरारि। हैं? कह दऽ पहिने जो, आबो जो, जो लागल लागल ठेढ़ेसर मेघ उठि गेलै, धान हमर नाश भए जेतै भीज कऽ गौ। हम कहै छलियै एतबी सेटा आयल छै, जम्मे खेतके बोझ ढेरियाल छै। ई भीजेतै दिन लगवा तऽ घरमे रहऽ नहि देबो दुनू परानी कह। यदि भीज गेलै तऽ दुनू टा अंगनासँ निकालबो, घरसँ घर नहि आबऽ देबो। कथी ले में आते झगड़ा करे थे? जब भी मैं हाथ लग जे कथी ला में पानि पड़ै छै, ढेरी भीज जेतै ने, नाश हेतै ने। 60-70 मन के धान हमरा, केहन छटगर धान रे, पानि हेतै सब कारी भए जेतै। पानि के रोक देबै अपनो के, तना केना के बजै छै? हे गै, हम की कहै छौ रोकै ला? हैं, ठढ़ेसर आनती दान करती, ओकरो चकियाबैत रहती, उधकाबैत रहती, तब ने उ जेतै ठढ़ेसर वाला ला। हम तऽ कहै छी नहि तऽ हमरा की कहै छियै? भगवान छै, अपनो के पानि के रोकि देबै अथिये सँ? घरमे का देबै दान कए कऽ उपजा कऽ तऽ हंडी हंडी उसनतै, आधा फेकतै आधा खेतै, से कतऽसँ एतै? लगे थ्रेसर वाला हड़ताल में छै। आब की करबै हम गाँव के जे हड़ताल में छै? हाँ, कहकै धान दान करे वाला से जब मन पर 10 किलो नहीं देते तब जे छै से हम नहीं दान करबै। 10 किलो? हाँ। हे रे सुन ले, हे रे जे हेतै से हम ठढ़ेसरे वाला के दए देबै। जो ने कहिया हम 10 किलो देबू, दान भए जेतै। 10 किलो कथी फ्री में आबै छै? 10 किलो दए देतै। 10 किलो बदला में 2 मन जे सड़ि दो, 60 मन जे बर्बाद हेतै हमर। हैं? नहीं है, नहीं जाओ। गाज भरि जाय, बीच तोरे भरि टा नहि बर्बाद जाय। हेतै, हमरो हेतै, तऽ ओकरो हेतै, तऽ कनि कम कम के हेतै ने बर्बाद। वएह आब तऽ। की करबै, कोन बुद्धि दिमाग में रामलाल तू घुसा लेलही? साल भरि के दाना छौ, जन हर ई अपना खाइ छी। माँ बाप ई के हमरा मुँह दिस एना ताकै, करू। हमरा जी उड़ै छै। 30 30 लगले एकरा जे छै उसनू तऽ बोझा बोझ दियौ अथी मे का। बाप तोर बाप के न होशिया, बोझा बोझा दियौ आ उसनू आ लार, ई लार कतऽ जेतै? लारे बढ़िया मिलबा। है तऽ होशियार छै। जेना अपने के कोनो टेंशने न छै, ई तऽ एना करै छै। भीज जेतै जे बोझ ले कटि गेलै जो ने रे। एहन एहन कते गोड़ा का छै ढेरी या हटा के मचान तोरा ई की छौ? बुद्धि दे छौ ने, सुनी जो थ्रेसर वाला के कहिए कि चलो हम 10 किलो देबै, सब दान जे भए जेतै। हे, गेल रहिए थ्रेसर वाला के, थ्रेसर थ्रेसर। चल तऽ हम जाइ छियै, चल आब हम जेबै, चल चल चल। चल धान चल हमर चल दोसर गाम। एगो कते ई, चल तऽ हमरा देखा दियौ कोइ ठिना छै। अरे दोसर गाम गेले तब हड़ताल कए देने छै। एकेटा छै, दोसर नहि छै, तेसर नहि छै थ्रेसर रे। केना केना कोढ़ी बा। करियै? कोढ़ी बा गेल नहि गरू कोनो। लगै छै, आब गेलै काल्हि कि नहि दान गेलै? करेबै, काल्हि काल्हि। हँ। काल्हि करबही? हँ। भरि राति में की हेतै? हेल के चलि आ जेतै। जब भरि रातिमे जे पानि हेतै, सोहा सोहा के बोझ जे भीज जेतै तऽ थ्रेसर मे दान हेतै? नहि भीजतै, कानि लगेने छी, देखै छी केहन का छल्ली लगेने छी। हम छल्ली कानि लगेने छी, एकटा बोझ ओतऽ छै, एकटा ओतऽ छै, एकटा ओतऽ छै, पानि जे बीच मे ढुकतै सब धान कारी भए हँ, तऽ जेतै। एकटा बोझ कतऽ रहतै? दिल्ली मे, एकटा राजधानी मे। ए, एते कन हमरे जनमल केना के एते हमरा सिखबै लए बैठली, बुझै छी बकलेलहा। मैं के या के फली तर में के पानि पड़ै छौ या। रे देखी देखली, हाँ ढुकि जेबै तरमे, हमे भीजै छियै, तू ढुकि जो ने, धाने ने भीजलै नक्शा। लेकिन ए देखी, हे देखी, ए ए तरमे जे नुकाय लए एलही, ए चल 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 ओने कहिबा, चल थ्रेसर लाबै लए चल। तोहर भान हम बुझना छौ, ई गबै छै थ्रेसर के लाबै तऽ हमरा ओहिमे धान दिअ पड़त। ई कोढ़ीबा तेहन छै। ए जल्दी से जाके दुरुस्त कर, हम थ्रेसर लए कऽ आबै छी। जो। नहीं तऽ बाप से भेंट करब, आज दान करबै हम। बुढ़िया बाप से भेंट करै छै। एना कर ने, दुनू गोरा मिल के एकरो बाप से भेंट कराइए दही ने। करा दियौ ने, मन ठीक भए जेतै एकर। तऽ? बड़ बाप बाप के नाम लै छै हर वखत, बाप के हर वखत बाप। अरे तोरा बाप के ले से तऽ ठीके छै, लेकिन हमरा बाप के ले जे से गलती छै ने। ए हमर बाप के ले तऽ ठीके छै, अहाँके बाप के लिए तऽ कोढ़ में जाके लगैया ने। तोहर बाप बाप छौ ने। अहाँके बाप कथी छी? हमरो तऽ बापे छै, लेकिन तोरा बाप में आधा हा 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 अथी छै ने, साजी। साझी छै। उ हमर बाप के नाम लेत ने तोरा मुड़ी पकड़ के हम मचारि देब। तऽ ले कहबै तोरा माइए के नाम ले ले। कथी ले माय के नाम लेतै ये? तऽ तोरा मौसी के। अरे बा सा हमर खानदान में ककरो नाम नहीं लेला। तोहर नाम लेतै ने? हाँ हमर नाम ले सकै छै। भए गेलै, एहिसँ बेसी कुछो न। दान तान करबै के नहि छै, बुझलियै? काल्हि एतै 5 मन लै छै, कते लै छै? 10 मन लै छै। मन में 10 किलो। 10 किलो, 10 किलो नहि, 5 किलो लेतै तऽ दान करायब, नहि लेतै तऽ नहि करबै के छै। चलू भीतर। ओहिना उसैन लेबै। हाँ ओहिना उसैन लेबै, ओहिना बुढ़िया अरे खिचिया। सुन तऽ, अने या। तू की कहली? कि हम थ्रेसर लग गेल रहियै। तऽ भेटलो थ्रेसर? दियौ से बेटा। भेटलो। थ्रेसर वाला के जे कहियो ने तोहर बेटा आयल हो, तोहर दान भए गेल रहितियै। से कहै छलो? से कहै छौ? दोसर काम तोरा करै की दोसर में लगा देलकै, कहलकै तोहर बेटा कहाँ आयल छौ मैया? नहि एलो तोहर बेटा, रामा ले को बेर नहि आयल छौ। सही हमरा में लग गेल छलियै यार। नहि गेल छलै, घट गेल हा, ई बकलेल हा, नहि गेल रहे, पेड़े से घुरि जाइ छलै हमरा। हे ए, नहि भिरु। कहै छलै मैया तोरे में आइ लगतै, तऽ दोसर में लगा देलकै। आबै छै, कहलकै हम 2 घंटा के बाद में आबै छी। हैं? आ कहै छलै की? अच्छा, 2 घंटा के बाद आवा दे ना। लै छै मन में उ। छोड़ दियौ ने मैं। 1 किलो, तू की करली? छोड़ दियौ ने। 10 किलो ले। हाथ नहीं लगा की, हाथ नहीं लगा। आ तऽ तोरा कुल्हा में का मूड़ी मचारि देबै, आ हमर बोझ भीजै छै। चल थ्रेसर पर चल। हाँ, ले चल तो। चल तो। चली। तू जाइ छली थ्रेसर लहाय, हमरा तू झूठे खै छली। थ्रेसर वाला का ओकरो हम बाप बेटा के छै कि तू हमरा बिलटौआ छी जनमली, की जनमली? चल। आ तो मैं छी कि बिलटौआ छी ले था। ए, तऽ अपने लग करै छै कि तोरे बाल बच्चा ला ढेरी दान हेतौ तऽ ओहिमे जे कोच भी से कतऽ से तो साल भरि। आ जेना अपना खेबे ने, अपना जीरे फाँकि के छै। जीरे फाँकि का ओ अजर खसुआ दिन लगुआ। बाप रे, भरि नहि बुढ़िया धकरैते रहै छै, धकरैते रहै छै। कतबो हमर घरवला काम करत, कतबो एकरा छाँक पुरैवला नहि छै, कनियो छाँक पुरैवला नहि छै बुढ़िया कही के। प्रणाम, गोर लागै छी। हम पूजा जनकपुर वाली, और जँ अहाँके जनकपुर वाली के वीडियो यानी कि रामलाल के वीडियो, दुनू गोटाके वीडियो यदि नीक लागैए तऽ प्लीज चंदन मिश्रा चैनलके अहाँ सब सब्सक्राइब कऽ लिअ आओर हमरा सबके नया से नया वीडियो सबसे पहिने देखबाक चाहै छी तऽ बेल आइकनके सेहो दबा दियौ, यानी कि घंटी सेहो बजा दियौ। साथ जो वीडियो नीक लगे तऽ लाइक तऽ बनै छै ने, लाइक सेहो कऽ दियौ आ वीडियोके सकदू बहुत ज़्यादा शेयर करू ताकि सब गोटा देख सके। धन्यवाद।